इसलिए भारत सरकार को अथॉरिटी बना करके तुरंत इस पर काम करना चाहिए। नहीं बनले अथॉरिटी भारत सरकार। हम पॉलिटिक्स का बात नहीं करै छी, लेकिन एतऽ काज तऽ हेबाक चाही मिथिला में। और जो हिसाब जोड़बै, हजारों करोड़ बिहार सरकार के बाढ़ि में खर्चा होइ छै, तऽ जो ओ पैसा बचतै तऽ कतऽ खर्चा हेतै? विकासे में तऽ खर्चा हेतै, एहि क्षेत्रक काज खर्चा हेतै। जे पैसा कतौ और बर्बाद भऽ जाइ छै। एहिठाम उद्योग लगनाइ शुरू भऽ जेतै ने, एहिठाम फैक्ट्री लगनाइ शुरू भऽ जेतै ने। आइ बाढ़िके निदान भऽ गेलै, काल्हि को फैक्ट्री लगबऽ चाहतै, असम्भव बात नहि छै कि बम्बई, महाराष्ट्र, गुजरात आ केरलमे लागि सकै छै, तऽ बिहारके इएह लोक जाकऽ काज करै छै ओतऽ। आइ लागि जेतै तऽ वएह लोग अपन घरसँ जाकऽ ओहि फैक्ट्रीमे जाकऽ साइकिल, मोटरसाइकिल पर जाकऽ काज कऽ कऽ अपन के चाहै छै हम चलि जाए तमिलनाडुमे काज करैके वास्ते। सम्भव छै ई काज, ई सम्भव छै ई काज जे एतऽ बैस कऽ ई भऽ सकै। लेकिन बाढ़िसँ निदान बिहार सरकार के जते करबाक छै, मुख्यमंत्री जी को सब काज हमसब बाढ़ि लऽ केलिए। एग्जाम्पल अहाँके सामने अछि कुशेश्वर। लेकिन परमानेंट निदान जे छै, ओ बिना नेपाल के सहयोग के नहि। ओहिमे हमसब लागल छी। उम्मीद करै छियै जे भारत सरकार अन्य जगह जे काज मे हुनको ध्यान मिथिला के ऊपर जेतै, लेकिन ध्यान त्यान नहि छै, नहि ध्यान दै छथिन। एकर अलावा दूटा काज और हम सब के लिए गोपाल जी एखन याद दियबै छथिन। अब गंगा में सिमरिया घाट केओ एहन परिवार छै जे नहि जाइ छै? बताओ ईमानदारी से। मूड़न से मरण तक छै ने सिमरिया घाट से आस्था लोक का? आ की हाल छै सिमरिया घाट? छै ने कष्ट? केओ केलकै ओहिठाम काज? कोनो गाँव एहन नहि छै मिथिलाके जे घर के लोग चाहे मूड़न है, चाहे गंगाजल है, चाहे अस्थि विसर्जन है, चाहे कोनो कर्म कांड हो, ताहि लए सिमरिया नहि जाइ छै। बाबा धाम जाइ छै तऽ सिमरिया घाट उतरै छै। कोनो घर परिवार एहन नहि छै। मास करै लए लोग जाइ छै, लेकिन ओतऽ कोनो व्यवस्था नहि छै। पिछला साल हम मुख्यमंत्री जी के लऽ गेलियै। ई हमर काज नहि रहै। शांति से बैठो। ए, पिछला साल हम मुख्यमंत्री जी के लऽ गेलियै। ई हमर सबके काज नहि रहै। गंगा पे काम कराना भारत सरकार का काम है। गंगा तऽ राष्ट्रीय नदी छै ने, किया नहि भेलै काज? आइ सिमरिया घाट में हम सब काज करा रहल छी। बिहार सरकार, जल संसाधन विभाग काज कऽ रहल छै, जल संसाधन विभाग। आ मुख्यमंत्री जी कहलकै, नहीं, इसको बढ़िया से करेंगे। और काज शुरू छै। 550 मीटर में, आधा किलोमीटर से बेसी में घाट बनि रहल छै। आधा किलोमीटर से बेसी में घाट बनि रहल छै। धर्मशाला बनवा रहल छै। काज शुरू छै। एहि बेर जे केओ जेतथि मास करे के वास्ते, ओ पूरा एरिया के डेवलप करे के, कियाकि हम देखलियै पिछला साल पानि बढ़ले गंगा में, हुनकर खोपड़ी में पानि चलि गेलै। आब ओ स्थित नहि रहतै, तते ऊंच पर ओकरा व्यवस्थित कऽ रहल छी। महिला सबके कपड़ा चेंज करे के जगह नहीं रहे ने, ठीक, पूरा चेंज करे के रूम, बाथरूम, गाड़ी के पार्किंग, आरती के जगह, रात में गंगा जी में लाइट चलैत रहे, वॉच टावर, पूरा पार्क, ई सब कोनो अथी में नहीं कहि रहल छी। सब टेंडर भऽ कऽ काज चलि रहल छै। और अगिला साल तक, अगिला साल 18 महीना में ई काज हेबाक छै। और जल संसाधन विभाग के कार्य संस्कृति को हम लोगों ने बदला। इस विभाग में कोई काम 5 साल, 10 साल, 15 साल, ई तऽ कम से कम होइ छै। नहीं तो पश्चिमी कोसी नहर 50 साल, 40 साल, 30 साल रिकॉर्ड रहे। अब हम लोग जो टाइम देते हैं, टाइम से पहले काम पूरा करके देते हैं। 18 महीना से, 18 महीना से कम में अगला साल जून तक जहन अहाँ राजेंद्र पुल पर ट्रेन में जेबै आ नीचा तकबै तऽ अहाँ चिन्हबै नहि जे इएह सिमरिया कात छै, गंगा कात इएह छियै। तेहन रूप कहलियै हँ कि हर का पौड़ी हरिद्वार में जे देखैत हेबै, जे गेल हेबै, उससे बेहतर सिमरिया घाट को हम लोग बनाने जा रहे हैं। तऽ ई सब काज सेहो कऽ रहल छी। गया जाइत हेबै, आब एखन लम्बा भाषण भऽ जायत, कहै छलियै। नहि नहि, बजियौ। भाई। बजियौ, हाँ जी, बजियौ। गया जाइ छियै, पूरा देश दुनिया के लोग, हिंदू समाज के लोग अपन पूर्वज के पिंडदान। पिंडदान करे वास्ते गया अबै कि बिहारे के लोग नहि, केरलो के लोग अबै छै। और ओतऽ सीता माँ के श्राप रहे, एहन मानने रहे फल्गु नदी जे पानि नहि रहे, पानि रहबे नहि करे, बालू खोदिए और लोटा से पानी निकालिए। मुख्यमंत्री कहलखिन, भाई, इसका उपाय लगाइए कुछ। और 1-1.5 साल में हम सब जे काज के लिए, पिछले साल पितृपक्ष के समय पर उद्घाटन भ गेलै। आब जे जेबै अहाँ ओतऽ, जतऽ एक बूंद अहाँके एतऽ तऽ पानि रहै भरल आ ओतऽ एको बूंद पानि नहि रहै। दुनू एग्जाम्पल दऽ रहल छी। सएह ने छलै भाई, यहाँ से पानी निकालना था, वहां पानी लाना था। पूरा गया का फल्गु नदी में एक बूंद पानी नहीं। पिंडदान करे लिए लोग अबथिन, हुनका कतौ जगह नहीं रहे फेंके वास्ते, पूजा करे के लिए। और जे हम सब ओतऽ डैम, रबर डैम देश का सबसे पैघ बनेलियै टेक्नोलॉजी के माध्यम से। और सिमरिया, ओ गया में जे फल्गु नदी छै, आब अहाँ ओतऽ देखबै जे ओतऽ हम तऽ कहलियै 2 फीट पानि रहतै, विभाग हमरा सएह कहलक। आब ओतऽ 8 से 10 फीट पानि ओतऽ रहै छै। लोग जाके डुबकी लै छै, बोट चलै छै, स्टीमर चलै छै ओहिमे जाके। हो चुका है ये सब काम। तो हम तऽ एहि दुआरे अहाँके चर्चा ई बात सबके केलहुँ। आ तेसर काज, कमला नदी अहाँके बगलमे, कमला नदी की हाल करै छल हरेक साल। कमला नदी में 2019 में जब हम मंत्री भेलहुँ, ओहि बेर बहुत जगह टूटि गेलै। हमसब ओहि काज में लागि गेलियै जे कमला नदी के ठीक करबाक छै। कुशेश्वर तक अबै छै कमला नदी, जयनगर से कुशेश्वर तक अबै छै और कमला नदी के हमसब ठीक कऽ रहल छी। एखन लोग कहै छै ने एम्स, एम्स बने में लगतै 1250 करोड़ भारत सरकार। आ 1200 करोड़ के, 1100-1200 करोड़ के काज हमसब कमला नदी में करा रहल छी। ओते अमाउंट के काज ध्यान रखू। 400 करोड़ के बराज बनि रहल छै जयनगर में। जेना वीरपुर में बराज छै, तेहने बराज जे कंट्रोल पानि एतै। आ कमला नदी के दुनू छहर के रोड बना रहल छी। पता नहि अहाँ सब कते आदमी देखलियै ओ चीज के। आब धीरे से देखबै। 17 नंबर देखै छियै ने, पहिले की हाल छलै 17 नंबर के, बताउ की स्थित रहै 17 नंबर, आब केहन लगै छै। तऽ 17 नंबर के उम्हर से लऽ कऽ जयनगर तक, हमरा लगे ठेंगा से आगू तऽ रोडो बनि गेलै। आब भरका काज अक्टूबर से और फुल फ्लेज काज लागि जेतै, टेंडर भऽ गेलै। आ दुनू बान्ह पर जहन उच्चीकरण, स्ट्रेंथनिंग आ रोड बनि जेतै तऽ अहाँके एतऽसँ विदेश जायमे कते काल लागत? नेपाल तऽ विदेशे छै ने भाय। कते कालमे, 2 घंटामे मोटरसाइकिल पर बैसबै आ सीधा जयनगर दऽ कऽ नेपाल चलि जेबै। जे जे स्थिति छै अहाँके, आ दुनू जे बनि कम्प्लीट भऽ जेतै तऽ कमला कहियो नहि टूटतै। आब असम्भव कोनो एहन चीज आबि गेलै तऽ अलग बात छै। ओहि साइडमे पूरा डेवलपमेंट भऽ जेतै। 1000 करोड़ के काज कमला नदीमे भऽ रहल छै, 1000 करोड़ के काज। आ बनि जेतै तऽ पूरा के पूरा रूप, आधा काज भऽ गेलै हँ, आधा काज अगिला जून तक पूरा भऽ जेतै और फेर लास्ट फेज ओकर टेकअप कयल जेतै, जे हमसब कऽ रहल छी। तऽ हमरा लगैया ई काज से अलग भऽ रहल छै। तऽ हम जखन काजके चर्चा करऽ लागब तऽ जल संसाधन विभागके माध्यमसँ अपन विभागक बात कहै छी। अन्य विभाग जे नीतीश कुमार जीके सरकारमे चलि रहल छै, ओ अलग चलि रहल छै। लेकिन आइ और बात हम चर्चा नहि करब। हमरा बहुत प्रसन्नता भेल कुशेश्वर स्थान आबि कऽ। एहि दुआरे कि किछु जगह जाकऽ अपना आत्मसंतोष होइ छै। फेर हम जायब आध्यात्म पर। आइ हमरा तऽ बैसा देबै, की कहै छियै, व्यास जी कथी पर, व्यासपीठ पर, हम ओहि पर जायब। जीवन तऽ एकटा होइ छै। किसान के धान बचा जीवन तक, जीवन तऽ एकटा होइ छै, कर्म रहि जाइ छै, काज रहि जाइ छै। एते हमसब पूजा करै लए जाइ छी, एते पूजा करै लए जाइ छी आ मने साफ नहि रहल, फल भेटतै ओहिमे? तऽ भगवान अगर हमरा ताकत देलखिन किछु हमरा हाथमे करैके लेल आ ओकरा हम सही इस्तेमाल कऽ कऽ लोकके जीवन सुधारि देलियै, तऽ एहिसँ पैघ आशीर्वाद की भेट सकै छै? तऽ भगवानके, बाबा कुशेश्वर नाथ से इएह मांगै छियै जे माथा नहि खराब हुए, जमीन पर माथा रहे और हाथ में जे कोनो हमरा हाथ से कल्याण भऽ सकै छै, ओ लोकके कल्याण करे। और कुशेश्वर स्थानमे बाढ़िके प्रकोप खत्म तऽ हम नहि कहब, लेकिन एते कम भेलै। ठीक कहै छै विधायक जी, आइ जतऽ पानि रहै छलै ओतऽ खेती भऽ रहल छै। अहाँ सब तऽ गवाह छियै एहि चीजके, अहाँ सब तऽ अपन आँखिसँ देखलियै एहि चीजके, ई होइत अहाँके सामनेमे भऽ रहल छै। औरो जे सुधार हेतै हमर विभाग से करबै, लेकिन ई तऽ सामनेमे एग्जाम्पल छै। 56 गो सर फाटक खोल दिया नेपाल, फिर भी पानी नहीं है। सही बात छै, 56 फाटक खुललाके बादो अहाँके पानि नहि आयल। पहिल बेर तऽ खेती भऽ रहल छै। हँ, पानिके डिमांड भऽ गेलै। कुशेश्वर स्थानमे जतऽ पानिसँ त्राहिमाम भऽ जाइ छलै, नाव पर लोक जाइ छलै बाथरूम, इहो स्थिति देखने छी। ओहि जगहमे आइ ओहि जगह खेती भऽ रहल छै। 9टा चैनल हमसब साफ करेलियै, 9 चैनल साफ ठीक कराए ने यहाँ पर, जे लोगों का पानी निकल सके, और बड़ा इफेक्टिव रहा वो चीज, वो जो कराया। तऽ हमरा लगैया ई सब काज केलासँ हमरा जेन्युइनली कहै छी बहुत आत्मसंतोष भेल कि कुशेश्वर स्थान को बाढ़ से मुक्त करा। ये तो जीवन में इससे बड़ा अचीवमेंट तो मैं कुछ मानता ही नहीं हूं अपने पॉलिटिकल करियर। इससे बड़ा अचीवमेंट क्या होगा? मुकाबिला को इससे मुक्ति मिल गई लोगों को और वहां खेती हो रहा है। और हम लोग तो एग्रीकल्चर को लोगों को लाभ, क्या और ऑल्टरनेटिव खेती क्या हो सकता है? तो ई प्रसन्नता के बात छै। हमरा लगे बाबा का कृपा स्थान पर आबि गेलै। आबै वाला टाइम में निश्चित रूप से जे और जे बचल काज छै से कयल जेतै। आगू जे परिस्थिति हेतै, हम चुनाव के बात नहि करब, लेकिन ई बात जरूर छै, ई सब काज केलासँ बहुत कष्ट में अहूँ सब जीवन बितेलियै। क्या जनरेशन से ई कष्ट देखैत हेबै अहूँ सबके जे पूर्वज, पिताजी, दादाजी, कतेक पहिले तऽ बाढ़ि नहि रहै छै लोक कहै छै, लेकिन जहिया से एलै बाढ़ि, कतेक कष्टमे रहल, कते दिनके बाद एहि कष्टसँ एकटा रास्ता निकललै। ई कष्ट अहाँके कम करैमे हमरो किछु योगदान रहल, ई बहुत पैघ चीज हमरा बुझाइए जे एकर अथी भेलै हँ। हम अंतमे इएह कहि कऽ आइ जे जिस चीज का उद्घाटन जल सरकारी कार्यक्रम बैसल छै, जल संसाधन विभाग के कार्यक्रम छै, पॉलिटिकल नहीं छियै। जिस कार्यक्रम में हम लोग हैं, जल संसाधन विभाग, हमरा माननीय मुख्यमंत्री जी नीतीश कुमार जी जवाबदेही दिलथि। हम 4 साल से एहि विभाग के मंत्री छी और जहिया से जवाबदेही दिलथि हँ, हम जरूर कोशिश करिए पूरा बिहारे में ने जे अपन मिथिला एरिया में हमरा से जे संभव भऽ सके। हम तऽ कहलहुँ बहुत पैसा तऽ बेकार भऽ जाइ छै बाढ़िके नाम पर, लेकिन जे कोशिश भऽ सकै कि एकटा लॉन्ग टर्ममे सेहो जे काज कऽ सकी आ तुरंत जे काज भऽ सकै छै ओ करैके प्रयास करै छी। हमसब जमीन पर बहुत जाइ छी आ जमीन पर मंत्रीके नाते अपने जाइत रहै छियै, तऽ काजो स्पीड पकड़ने रहै छै, छोड़े नहि छियै काज, लागल रहै छी एहि काजमे। ताहि लऽ कऽ अहाँके बीचमे एलहुँ। हमरा तऽ बहुत सुखद अनुभव, आशीर्वाद अहाँ सबके भेटल एक कुशेश्वर स्थानसँ। अहिना बनेने रहबै आ बाबाके आशीर्वाद बनल रहै, इएह बात कहि कऽ अपन बात समाप्त करै छी। बहुत बहुत धन्यवाद। छियै ने सर।